गे माय गे। हाँ। के है टॉयलेट में घुसल? बाप हाँ। अब आओ के काहे न जल्दी निकलता है? हम निकालियो ना जल्दी। बाबू आओ। केना करी हो? झाड़ा लागल है। तो बर्दाश्त नहीं कर सकी है। अब केना झाड़ा कहीं बर्दाश्त? भौजी भैया कत गेला? भैया हाँ? होली गेला। कितना ना पानी पानी दे दे भौजी, भैया पानी दे दे। ये तो है ना पानी। बाबू तो रुको ना कहीं देर। आ के झाड़ा फिरा जाते दो ना। ये कल में से पानी दे ना। के माई खाली फिरता है। घरे चलबो ना करे। के बड़ी चुनाव बाबा के बड़ी चुनाव लगे लगे। क्यों इसे नहीं जाए? के माई गे निकालियो ना। कितना कोरी सरकार जानी तो बता। बारियों में झाड़ा फिर लेते। पेउटे ने फिर लो पेउटे ने। के बके के माई के खाए में तो संतुष्ट होबे नहीं करिए। के ओ बाबू आओ। चल जाओ चौड़ी में। हमरा संतोष न जब बाबू कदी मरवा के रोटी खाने हो गया। दोनों बाप ने ना हो ना वही बारी में के चल जाओ। के माई गे के लीचा ससुर होता ना। ये जाओ ना चौड़ी में तो। अच्छा रे बे। हां जाओ ना तू जा। कहीं गाँव में मदद आई। जाओ ना ये तो खा ले छी कहिया। ये पेउटे ने कर तो भगा ना। बाबू आओ। ये माई गे रहिड़ी को हमर कथि तक आई जा। चला जाओ हो नहीं जाए। के बड़ी चोर से लागे लगे। रहिड़ी को को हमारे घर में घुस ले नहीं जाए। वो ठीक कर ले हम तक। ए पगड़ी बांध लो। आया कैसे लगे? ओ बाबू ई होता है बतासन का वो हमें। के के रुक लगे मंगी। खाई के संतुष्ट नहीं होय हब। देखी देखे हाय गेले देखी आ कथि फिर के रुक लगे। हो ना जातैया। ओ बाबू आ निकला रहा। आया के तैया। हो नहीं निकले चाहिए हो नहीं जाए। के माई गे। ना जो ना दो के। आ बाबू आओ। ई बाबू बाबू करिए। को आ दादा दादा के बुझाई। ना जो ना दो के वही ना के में है ताले चलो जाते। के माई गे के के तू ही हल्ला करी दा। ये खाली ना ये। के दैया के। ये ना जाओ ना चौड़ी में। के लीचा खड़े के गल के पाओ पाओ। ये हो नहीं नहीं ये निकालियो ना। छोड़ दे फिर लो दादा दादा के पैंट में केना फिर लो। चौड़ी में के माई गे। के माई गे अब हमरा तो चलाई मने करिए गे। ये निकालियो ना। ओ बाबू गोर लगे छियो। वाह बकरी ओइ में ओ बाबू हो हमरा साथ में आ गेली आओ। ओ कन करा दो ने साथ के पकड़ के माई गे। चले दो के चल ना जाओ। कहै छै एकरा ओते तेजा मिरचाई तरकारी ने नहीं धर आ तैयो धरी त तोर साई भोगी भने होय तोर साई। त लबै छी तेजा मिरचाई त तेजे मिरचाई देबी ना। हम पूछै छी हम लबै छी कि माइ लेल के इतना बाजार से? त माई कहबे न करता अहाँ के बीच में बोलै छी। हम केला बोले अहीं के घर वाला के भोगा पड़ता ना हमरा घर वाला के। आज इतने दिया हो देखो वो बुढ़बो जे है से ओइ लेटरिंग में बंद भ। हम पूछै छी लेटरिंग में लेडीज के लागी बनल कि जेंट्स के लागी? उ सब बाहर नहीं जा चाहिए नहीं निमन है अब हो ना अब नहीं कह। तोरा कारण से सब होय नहीं तेजा मिरचाई घर में नहीं सब के ओना होते पेट झरी ढुकल होय नहीं होय हमरा तब नहीं देखै छी जे एकरा खाना भी बनबे त हम नहीं बना लेती ना त हम रानी लेखा बैठल रहै छी। गिदैया गिदैया तू कथि करायल छी घर ले टकरी के नाम लागे। त मान के चलो हम खाना बनबै छी त अहाँ कोन काम करै छी? अहाँ त टंगरे हिलबै छी हम ना। नहीं काम करै छियै। हां पूछै छियौ हम त घर के काम हम हो करै गेलै छी। अब झगड़ा नहीं कर। झगड़ा करे के बात नहीं हमर घर वाला थोड़े भोगी हो भोगी नहीं पेट झरी। ठीक है हमरा घर वाला भोगी नहीं भ गेलै। भने भोगी हो हां त भोगी त भोगी त बन गेलौ। ए सफा सबके करे के है। ये सब केना के होय है? इसे हटाएंगे इसे ये सब जल्दी साफ कर। सर बुआ सब हटा। रे तो बोल चाहे बाकी या तब ई सब। हां ठीक है सब साफ कर ई सब। ई सब काम काम करे के चाहिए। त करै छी सब करै छी। सब गोरा मिल के काम कर। सब गोरा मिल के कामे करै छी। देखो तो बजे का नूर पर आए होने के झाड़ के के है या ये देखो ना है रे कौन रे करी हो रे चोट्टा रे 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 तो है रे। बड़ी जोर से लग रहा है। उड़ ऐसा ए कर कर उठ रे उड़ कहीं से पानी है बाबा। पानी हो कहां चल उड़ पानी है ना कथि भेल तोरा झाड़ा ने फिरू? पूरा गौवा सब हम सब सफा करै छी। तब कथि करी हम झाड़ा ने फिरू? आ तू आके झाड़ा फिर जाएगा रे। ओ ओरे ओ फेर ऊ करी सबे रे उठे रे उठे रे। मर जाओ ओ कल के झाड़ा फिर लिया कल का और फिर आप रह रे नहीं हो चल चल आए और तोड़ दे तोरा हम गोल लगा देबो कहि दै छियो। आ गू लगा देबे हमरा आय धारा ने फिरो छोरा सबके बजियो छठ होई सब कथी करब सब कोई ये हमरे फिरी जा रहा हमने फिरो करो हम ही खाली फिरी छियै ये हाइक के नाश कर देने से कर कोदारी कोदारी आय आय ये हाथ है ना। हम पंचुआ कथी से करब पानी फेंक दे जाओ ये पंछुआ करबे देखवा तू। घर में करिए देखवा तू चल, उठ। हमरा से कल के जा रहा फिर ले कर और फिरो और हम छोड़ दूं हम चल उठ उठ ये सब कह दे जी हम नहीं उठबे जरा बाप रे बारे बड़ी जोर से लागे साला सौंसे पूरे गौवा मिल के सफा कर रहल छियै तो हम कथी करियो कथी करियो झाड़ू ने फिर हम सब दिन ये कुत्ता खा के उतरा कथी करियो चल उठिए सर अपने बाबू के कह देबो कह जाइ छी हम रे बाबू के कही चाहे मतारी के कही वो ओते साफ कैलो तो अपन यो साफ कर दो ने कनिका कनिका साफ कर दिए हाँ। लाज नहीं होइ छै तोरा लाज नहीं होइ छै लाज नहीं होइ छै कनिको उठिए सर बाप रे बाप रे पूरे समाज हम मिलके सफा कर रहल छी सबे करी छै तो पूरे समाज मिलके यो गु सफा कर दो मत पिछाड़ी से भगा ने पाइ देते बाप रे तू सब हारे मार दे मार मार दे चलो रे भागे से उठ भागे से, भागे। अभी हमें घाट पर धारा फिरे लागी कनिको लाज बिजली होइ छै हैं जे पूरा गांव समाज मिल के ई घाट सफा कर रहल छी हम सब आ लाज बिजली होइ छै मारते मारते साला के हे, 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 आई माई हम पूछे छी खाली हमही काम करू दुनू कोई एगो चाह बनावे एगो गोबर करसी अगना घर कर हां तो सुनो हम जाइ छी चाह बनबै एकरा के गोबर करसी उठाबऽ लागी जाइ छी हम। चिपके सुखल सुखल लाबे बता हां चिपरे सुखल सुखल लाबो आ जटकी के दिउ महा छठ को बैसे महल्ला लगा हां त गे कैला नहीं जति से गे माय गे कथी भेल गे माय गे कथी भेल कथी भेल बा ए कथी भेल ये तोरा सबके कहैत रहली बुढ़िया गे my गे कैला हम ना करै छी हे चुना कथी भेल हम गौरा करै छी ना कथी कथी करै छी गे चले झाड़ा फिरे हां तो ये रहली छिलित रहली हमरा कनिके झाड़ा फिरे देलक तार पेटे ने हो हम कनिका पेटे में आ गे my गे ये के जोर से मुकला फाड़ै छी तू काया आया हां त बाबू के समझाओ ना तेजा मिर्चाई तो धरी है बता के समझावे के समय अभी हमरा ला नहीं है के मौकी के के गोरा के के माई के बेल्ट नहीं लगाई ना करतैया सब सुझा के छूट दे के साफ बंद करे छी गए गए भाई के टॉयलेट खाली गए हां चल के भाई के के अब ये तुम्हें आग बाऊ गे my के हम जाई के मदार के बेटा सब यल बटा सब सबल बैठा के नसी में धऽ देलक हमरे भने भ गेलो एहने रहल अच्छा के भाई के ये में पानी ना हो गए अच्छा पानी पानी ना गिरुआ ना जाय दे माई चाची अच्छी दिया कथी? जहर दे माई देबी कर फुटी केना रहल हम बात केला कोई से ज्यादा चुप चुप पानी धऽ के जो के महक में करे जो बस ये ना करे के त आई ना जल्दी चुप देबे कर छी के भाई रे दाल छो दाल छो के बुढ़वा आग ने मारे मार के चुके अच्छी देखिए के अरवाई अरवाई धरा मार के जाओ के जल्दी जाई ना चल ही ना गे जुआ ना के मारे मछरो कटे के भाई भरने कर दिया राई ना वाली में बिछाना कर कर बुढ़िया ने त बिगाड़ के धऽ देने कते कते चिकरी आवे बेटा गला फाड़ देले है गल ले ही ओहिमे तो कत करबी दुनू समका है बता है लोग टॉयलेट करे जाए आराम से चल गई चिकट चिकट ऊपर दुनिया में टोक के अत महला के लंगा में डांगा पिट ले आ तू कोन बोल छे ओ बा ओ बाप के माय के my रुक दा छे ते बिया हवा कहां के नहीं मार के है रुक ना हाथ में धोने हो सब लोग हाथ धोली ना, तेरा हाथे में हग ले लिया हाथ में नहीं हग लिया तो अब बिया हवा कहां के बाहु बाहु के पपिया हवा के में कौन बात है जा हाथ होगा ना जना जना बुझा छी कि एकरा पेट में गुहे ना है ओहू में साबुन छले या वो में सब बड़ के बिया है ता आ वही हाथ खाई जाते जो काम कर कर चल चल मैं चल अपना से नहीं चल